आब तऽ हमरासँ काजो नहि कयल होइत रहैए। नम्मा महीना हमरा चलि गेल हन, पता नहि कखन धियापुता भऽ जायत कखन नहि। मायके कहै छियै ये हमरा कनि अल्ट्रासाउंड करा दिअ, अल्ट्रासाउंड करा दिअ, आ से नहि सुनै छथिन। लोक 2 बेर 3 बेर अल्ट्रासाउंड करै छै ताकि बच्चा उल्टा नहि तैया कि बच्चाके कोइ कमी तऽ नहि छै। ने खून जाँच कराबैए ने अल्ट्रासाउंड कराबैए, पता नहि। लगैत रहैए कि जेना दर्द होइत रहैए कखनो कखनो बड्ड जोर। हे भगवान, हे भगवान, हमरा कहुना कऽ 2 जान 2 ठाम कऽ दम, नहि तऽ अपने हमर जान बचत। आब झुकलो नहि होइए, पहिले तऽ कहुना कहुना काजो कऽ ली, आब लगैए जेना नहि पार लागत हमरा बुते। एहिमे भगवान माय बापके धन सम्पत्ति देने रहता रह तऽ नैहर चलि जैती रह, ओहे ठाम नीके सुखे बाल बच्चा भऽ जैता रह तऽ चलि अयती रह। कोइ बात नहि, आबऽ दै छी मायके, कहै छी फेर आइ। मार अखन तक झाड़ुए बाहर होइ छै, ताबे देखो तऽ हमे 5 छिट्टा जे कस्तर सब फेक एलियै हन, ओते घास काटि कऽ लेलियै हन, सानी लगेलियै हन, सबके पानि देलियै हन, आ तखन से जे छै से कुथे पात कऽ के झाड़ू पहाड़ू करै छै। खाना आर बनेलियै? माय खाना कहाँ बनेलियै हन, कहलियनि कि खाना नहि बनेलियै? नहि होइए आब हमरा से कयल, आब हमरा झुकलो नहि होइए, ने उठ बैठ कयल होइए। आ हा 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 हा, यानी कि हमे आर नहि छै से बच्चा जनमेलियै? आँय, जहू दिना होइ छलै तहू दिन तक सब काम करै छलै, कहाँ साउसके एतेक जे छै से कहानी बना बना कऽ कहै छलियै? आँय, सब काम काज करै छलियै, एकटा जे छै से दूरा बथाना से अङ्गना तक एकटा हमर साउस नहि किछु करै छलै। माय, पहिले जमानामे आबके जमानामे फरक छै ने। पहिले जमानाके लोक कहियो कहियो बीमार पड़े, लेकिन अभी के समय के आदमी पैदा होते बीमार पड़ैत रहे। दैया के दैया, देखो देखै मौगी के बाल नहि, माने पहिले के लोग जे छै से पत्थर के रहे, काठ के रहे, आ आब जे छै से लोक माटि के भेलै हन, जे छुइते के साथ जे छै से छुइ मुइ भऽ जाइ छै, भखरि जाइ छै माटि नहि। माय, ई सब बात छोड़थिन, कहलियनि कि एक तऽ पहिले नहि अल्ट्रासाउंड करा देलखिन, आब पता नहि नवम महीना छियै कखन धियापुता भऽ जेतै कखन नहि। आब तऽ कहलियनि कि जे अल्ट्रासाउंड करा देथिन ने, देख लेबै ताकि बच्चा केना छै नहि छै, ब्लड टेस्ट। दिमाग तोहर जे छै साथी भेल छौ, आँय बड़ा डॉक्टर बनले हन। हमे आर कहाँ जे छै से कहियो जे छै से बाल बच्चाके जाइ छलियै जे हमरा पेटमे बच्चा छै तऽ ई करै लए ओ करै लए जाइ छलियै? मुँह थोड़े जे कंठ पकड़ि कऽ तोड़िए दो। डॉक्टर लग जाओ, अल्ट्रासाउंड करबै लए, ई करै लए जाओ, भरस्ते ने दिमाग नहि छौ तोरा, काम करै छौ। माय, सही कहै छियै। हगे हमरा करा तऽ देथिन से के कही ने जे थक्की मनिया डर कऽ देतौ, आ तोरा रोज हम जे छै से डाक लेकिन जाकऽ भर्ती कऽ देबो। तऽ से तऽ जे छै आइ हमर बेटे छै तऽ की एकटा रुपैआ नहि दै छै। ओ तऽ हमर घरवला बूढ़ सूढ़ भऽ कऽ आइ केना केना कऽ जे छै से बीकानेरमे अयबै, आ केना केना कऽ समोसाके दोकान कयने छै, आ ओ बेचै छै, केना कऽ हमरा ओ खाद पानिके करै छियै, माल जालके केना कऽ घर दुआर चलबै छियै। माय, हमरा कहुना तोरा दैत हेतौ ठकिया कऽ, चोरा कऽ पैसा छोड़ा भेजैत हेतौ, तऽ चल इलाज करा दै छियौ। हमरा किया देतै पैसा? ई तऽ जानै छथिन जे हिनकर बेटा गजेरी भंगेरी छै, ओकरा तऽ अपना खर्चासँ उबारे नहि होइ छै। काश अगर आइ ओ हमरा कमा कऽ दिते रहए, ओ हमरा अपन परिवार समझते रहे, इज्जत करते रहे, तऽ हमर ई जिंदगिए नहि रहिते रहे माय। नहि रहते रहे तऽ ई कहानी जे हमरा कहली तऽ देखै छी इएह सत बार ना बारहे लऽ कऽ झाड़ि कऽ हम राखि देबौ, बुझले? पैसा ने कौड़ी, उतान हो गे मौगी, आ चल जे छै से डॉक्टर लगे गे। कही ने आँय भिखमंगा के, कही ने बाप माय के उ लोग का देतौ नहि। तऽ कहलियै, कहलियै की जे यौ समधि लऽ जाइयो बेटी के अपन ओतै, केना हेतै? हमर बेटा तऽ नहि छै तऽ हम की करबै, केना करबै? हमर घरोवला नहि छै तऽ ये समधि हम केना बेटी के लऽ जेबै? ससुराइरेमे हेतै बाल बच्चा, तऽ माय बापके तऽ ओ प्यार नहि छौ जे लऽ जेतौ। आँय, आ सएह तऽ जे छै से कुछो हमर बेटा भेजलकौ नहि, तऽ हम कोन मंडिया रह, कोन थक्की लऽ कऽ केकरा पर हम तोरा लऽ जइयौ? आ मुँह देख कऽ जे छै से डॉक्टर इलाज कऽ देतौ। कथी भेलो हन तोरा? चुपचाप रह, जहिया तोरा समय पूरा भेल जा रहल छौ आ जै दिन होय के हेतै घर पर बच्चा हेतौ। हम ने कोई डॉक्टर आक्टर लगन कतौ नहि लऽ जेबै। हमरा आरके सब बाल बच्चा जते भेल घरेमे जे छै भेल। आ तकर बाद आबै छला टोला मोहल्लाके लोक, आ तकर बाद ललमुनियाके बच्चा भेल, ललमुनियाके भेलै, फेर कहाँ हमे आर एकदम डगरामे के एना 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 कऽ ओसै नहि बुलै छलियै। हँ माय नहि करा देबै। ज्यादा तू जुमान रहबी। आ ई काम काज जे छै ई सब देखी तऽ ई सब जतेक था ई सब एना एना केकर घरमे हेतै? हँ ज्यादा तऽ मोन होइया कि तोड़िए कऽ राखि दो। एकटा घर के काम काज रहे, ओने बर्तन फेकल यऽ, ओने अथी, जखन तक खाना नहि बनलै तुरंत खाना बना। आ झरबरिया वाली कथी दिन ला हमरा कहलकै जे ये ललमुनिया सुनू के नहि सुनू। आब की कहलकै कि हम आबै छियै केना ओकरा अङ्गना से जाइए ओतऽ तुरंत जे छै से ई सब झाड़ि बेरका खाना बना कऽ, अगर नहि बनेबही तऽ देख लिहे। आ ज्यादा टिपना लोर नहि, टिपना लोर जे चुबै छी से लोक बड़ नीक होतै। तोरा गारि देलियौ कि मारि देलियौ कि खाइ लए नहि देलियौ? भरि भरि थारी खाइ छै आ भरि भरि जे छै से लोर ककिया रहल छै। माय से नीक तऽ मरि भाइ, जेतै डाही से हमरा कहियो। नीक होइते रहे। हे भगवान, उठा ले हमरा, से नीक उठा ले। कते गंजन और हम सब एहि घर में अकेला जान रहे तऽ केतनो दुख होइ छलै तऽ बर्दाश्त करै छलियै, लेकिन एहि अवस्था में आब जिए के नहि मन करैया। केहन युग जमाना चलि एलै आँय। लोकके बेटी पुतहुके पेटमे धिया पुता होइ छै तऽ डॉक्टर वैद्यसँ देखेलक, जखने बूँद पड़ै छै तखने डॉक्टरसँ देखाबे लगल, महीने महीने नहि तऽ 3 महीना पर जाँच करेलक, अल्ट्रासाउंड करेलक। आ ई ढोरबा बुढ़बा के आ ओ बुढ़िया केहन छै जे पुतहुके भरल पेट बच्चा छै, 9वां महीना चढ़ल छै आ से ओकरा जाँच पड़ताल नहि कराबै छै। काल्हिके डेटमे कहीं किछो भऽ जेतै, अनहोनी भऽ जेतै तऽ फेर के ओकर जिम्मा लेतै? आँय गे बुच्ची, एने एने सुन सुन, कहलियौ कि ढोरबा बुढ़बा के कन बजे नहि आता, जो दौड़ के जो बजे नहि आबै है बुढ़बा तऽ ओकरा हम कहै छियै सबटा बात। आँय दिन समय आइ काल्हिके खराब छै, पहिलेके जमाना थोड़ी छै जे जतऽ मन हेतै ततऽ धिया पुता जन्मा लै छलै। आब तऽ बड़ा दिक्कत होइ, बिना सवा दबाइ आओर सुइयासँ धिया पुता हेबे नहि करै छै, बिना इलाजके धिया पुता हेबे नहि करै छै। आ से बुढ़बा एकदम हाथ पर हाथ धऽ के आ बुढ़िया हाथ पर हाथ धऽ के बैसल है कन, पता नहि एकरा सबके मनमे की छै नहि छै, की सोचै छै नहि सोचै छै से नहि जानि। आबै छै तऽ कहै छै सबटा बौआ। बात। हँ काका। की बात? बैसा, कथी ला बैसा। बजेला हमरा? कथी ला जो बौआ, बजेला? तू खेल गन जो। बुझक खेत में छली हम, जौन सबके धान कम बबै छली। आय कहलिया कि तोरा पुतोह के भरल पेट बच्चा है, 9वां महीना चलि रहल छै। हाँ। ओकरा बढ़िया डॉक्टर से कन देखा उखा देता, जांच उच करा देता, अल्ट्रासाउंड करा देता, से नहीं? रे जानी जात के की हेतै की नहीं हेतै, उ तऽ सब भार अपना बुढ़िया के माथा पर हम देने छियै। देही में ही कोनो तरह के दिक्कत होय तऽ यहाँ देखेबै आ सुनेबै, हम ससुर भऽ के जाके देखाबियै। अरे तऽ बुढ़िया कहाँ देखाबे सुनाबे है? बोल। आँय? बुढ़िया हट घड़ी कहाँ दुनू ओकरा काम काज करबाबै है, कन भरल पेट बच्चा है, जबकि ओकरा डॉक्टर कहै छै आराम करै ला, ओहिसँ जच्चा बच्चा दुनू के नुकसान होइत रहै ने, तऽ ओकरा कोइ रेस्ट लिखै है डॉक्टर जे रेस्ट करै ला, आ ओकरा कहाँ दुनू बर्तन चूल्हा चौकी कथी कपड़ा लत्ता धोआबै है, किन्तु कहाँ दुनू घर के सबटा काम ओकरा से करबाबै है। है अनाप शनाप बात बोलै छै का, हमर बहू ओहन टाइप के नहीं है का। आँय बराबर पुतहु के लेल सोचैत रहै है का, जे जे गर्भवती महिला के जे पौष्टिक आहार जे है बेर बेर खुआ लेतै, अंडा रे, ब्रेड रे, दूध रे, केला रे, बच्चा होते गोर भूरा। हैं परसुओ केसर खरीद के लेलकै हन का। सबटा झूठ बात है, सबटा एकटा देखावा है। देखावा है? तब की एक अथी ओकरा देखे चाहे है हट घड़ी ओकरा मार पीट रहे, गारि बात दैत रहे है कन। आँय तोहर बेटा नहीं कमाई खटाई है नहीं भेजे तो ओहिमे ओ औरत के कोन गलती है कन हो? आँय जे ओकरा साथे हमेशा जुल्म करते रहे है। ई अवस्था में बेचारी एते भरि भरि बाल्टी पानी उठाबै है कन, कहीं जब कुछो भऽ जेतै ऊँच नीच भऽ जेतै तऽ की होतै? जच्चा बच्चा तब तऽ दुनू खत्म भऽ जेतै। नहि हमरा तऽ यकीन नहि बुझा रहल हन, ई बात बना कऽ बजै छै कि तू सब हकीकत बजै छै? हम सब गाँव समाज में नहि रहै छियै कि गाँव से बाहर रहै छियै? आँय सब कुछ हम आँखि से देखैत रहै छियै जे ओ महिला कते खटैत रहै सुबह से शाम तक, कखनो चैन नहि रहै। तू देखली हन? तऽ देखै नहि छियै। बुझक तऽ हमहूँ देखबै तब ने कोनो बात करबै, बुढ़िया के डाँटबै फटकारबै। आँय डाँटबै फटकार। बुढ़िया सी नंबर के गुंडी आ हरामी है, आ सबसे गुंडी तोहर बेटी है कन, ई दुनू बेटी? बेटी जे, हाँ तोहर दुनू बेटी एते खाली अथी करै है। जै घर के जे गार्जियन बेटी भऽ गेल आ बेटी पर जे घर चलत, ओ घर बुझा बर्बाद भऽ जाइ छै। जा तऽ हमर बेटी कहाँ अबै है घर? नहीं आबे तऽ फोन से सबटा बात करैत रहै है, आ जहिया आबे है 2-2 4 दिन के तऽ आगिले से देहा भागि जाइ है। बुझाक बुझाक आय यानी जे ई बुढ़िया जे ई बेटी के बात पर चलै है। हाँ, आ सबटा घर बिगाड़े है बेटी। ठीक है। ई जेकर ठीक बेटी है। जेकर बेटी एला तोरा घर में कन्यादान कऽ के लेल ह, तोर बेटा लेलका, तऽ ओकरा कम से कम रखबह ना, देखभाल करबह ना। मरि जेतै तऽ केकर जेतै? तोर थोड़ी जेतै, जकर बेटी जेतै तेकर। तो तऽ बेटाके दोसर बियाह कऽ लेबह। इहे बात हम तोरा कहै लए चाहै छलियै, कहि वही देलियै। बात कहलक तब जाके हम बात बुझलियै हन का। जाइ छै का बुढ़िया के बेइज्जती बेइज्जती कऽ दै छियै हम। आँय? ठीक है। बुझक तऽ ठीक है, हम गर्भवती जाइ महिला छियै। के एते दुख देतै? बुझक। आ हमरा कोनो बात के जानकारिए नहि, जानकारिए नहि। आ एते बड़का बात घरे में भऽ रहल हिनका। सब हमर बेटी जे है अपन बुढ़िया के मुँह भरि देलकै ना। काल्हि खुना देखलियै रहे जे एहन एहन टाके घिउरा फड़ल रहै, करैला फड़ल रहै, आ पता नहि की भऽ गेलै। आ एखन एलियै जे कहलियै जाइ छै दू चारि गो निकलि जेतै तऽ रातिमे तरकारी भऽ जेतै, आ से देखो एकटा नहि छै, ने करैले नहि छै आ ने कुछो। जे एगो करैला छै तऽ ई फुलिए छै, ई केना तोड़बै? एना ही काल्हि हम देख कऽ गेलियै रहए, आ पता नहि के तोड़ि लै छै से नहि। जेना पकड़बै तऽ अतरी जे छै से पकड़ि कऽ दुहि देबै से नहि जाय। लत्ती फत्ती लगबैमे कोनो केनी भीड़ पड़ै छै? अपना अगडाही लगबै छै, अपना बाड़ी झाड़ीमे नहि लत्ती पत्ती लगबै छै, हमरे बाड़ी झाड़ीमे आबै छै झोहै लए जे चल लालमुनियाके बाड़ीमे छौ घिउरा छौ, आ जे छै करैला छौ, खीरा छै। पर एनाहि सजमनि रोपलहुँ रहए, एगो नहि हमरा खाए देलक। सभटा जे छै से लऽ कऽ खाइ छै। अपना आगि लगबै छै, लुत्ती लगै छै, बज्जर खसै छै। की करियै? कतऽ कतऽ हम जे छै से ध्यान दौ? पता नहि हमर घरवला तऽ कतऽ रहै छै। जा परदेशमे रहल तऽ रहल, आ जब आयल तऽ घर पर घुमिते रहल। आँय, कथी वाला तू बाजि रहल छी? आँय, की भेल यौ? केना बात करैत छियै? तू हमरा उपराग सुनबाबै छ ना? उपराग? गै, तू कनिया से जे काम ताम करबाबै छी घर अंगना में? आँय, बर्तन बर्तन मजाबै छी, पानि ढुबाबै छी ओकरा से? नहि, माने कोन मौगी कहलक हन कि कोन छौड़ा कहलक हन मुनसार, कोन टटीबा मुड़ी मचा जे कोन देखलक हन से बचिया मुड़ी कहलक पर? हन। आँय? से कहलक हन उपराग के देलक हन। कहलक हन तकरा कहू ने हम बढ़िया। देखलक हन जे गर्भवती महिला से जे है ई बुढ़िया काम करबाबैत रहै, अपने काज करबे नहि करै है। आहाहाहा! यानी गर्भवती महिला के पलंग पर पलंग तोड़निये बोलै छै, हेलाओ हेलाओ तऽ गे, तऽ तू जे नहाय छी तऽ अपन कपड़ा अपने किया नहि खींचै छी? ओकरा से किया खींचबाबै छी? आँय, अहाँ जाकऽ खींच दै छियै? बर्तन बासन किया नहि मजै छी तू अपने अहाँ से? देखै लए जाइ छियै? आँय, जे देखलकै से कहलकै हन। जे कहलकै हन तकरा अगर मौगी कोन झट्टा पकड़ि कऽ पट्टा निकलि देबै, अगर कोइ मर्दावा कोन हेतै तऽ तकरा हम छाती पर चढ़ि कऽ बाती तोड़ि देबै। बच आ जे बाई तू जे लेलही जे गर्भवती महिला है आ पुतहु है तऽ ओकरा देखभाल हम करबै, दबाइ बीरो हम करबै, तऽ तू किया नहि करबाबै? तऽ हम करै नहि छियै तऽ कोइ अखन तक अल्ट्रासाउंड ओकर नहि भेलै हन, ना जांच पड़ताल भेलै हन का? किया? बाप के करेज होइ हम छै। तोरा पर सब बात फेकने छियौ। बाप के अल्हुआ होइ छै अल्ट्रा। हमरा आरके कोन जे छै से बाल बच्चा रहै छै तऽ कए दिन लऽ कऽ जाइ छलियै? आँय, जाहि दिना होइ छलै तऽ बोला कऽ लाइए आ बच्चा जनमि जाय तऽ एगो सुइया धोकि दै छलियै। तऽ तोरा सबके आब समय नहि हौ। नहि। नया जमाना एलै हन। हमरा समय कतऽ भऽ गेलै? कोन नया भेलै? ओनाही हम देखै छियै वएह भात रोटी खाइ छै, आ ओनाही शाम होइ छै आ सुबह होइ छै, ओनाही राति होइ छै, ओनाही दिन होइ छै। कहाँ कुछो बदलाव छै? बोझ, ओनाही बोझ। पेड़ छै, ओनाही पौधा छै, सब चीज तऽ ओहिना छै। तू तऽ गाले माले जीत के बात के झाँपि दै छी आ पोति दै छी का। लेकिन लोक सब हमरा उपराग रहैया तऽ हमरा जे ताना कसल लोकके जाइया। जवाब नहि दियाबैया। घरमे खाली हमरे से लड़ै लए होइत रहै छै। चलू, जाउ अङ्गना जाउ। अंगना जाओ, अंगना जाओ। आय, कहलहुँ कि जे गायके सानी लगा देलियै? सब लागि गेलै। सब लागि गेलै। कोनो मौगी मनुषा के बात नहि रखू। बोले के करत लगै छै थम देने रहै छै। कार भात देन छौ सबे माथा पर तऽ जे जाके जांच पड़ताल करबाही, नहीं तऽ फेर बेइज्जती बेइज्जती हम कऽ देबौ हराम जादी कहीं के। कोन करै छै भाय? धान कहलकै सुखै लए दैया, कनि बोरा के नीचा कऽ दियौ, नहि होइए से। अरे बाप रे, my गए, सुबह से सिर दर्द होइया। अब हमरा से अब नहीं, अब नहीं गई माई गई, अब नहीं गई, अब नहीं, अब अरे बाप रे बाप। मैं ये दारू नहीं है, ये हमने बर्दाश्त नहीं है। गई माई गए। ओ भगवान, नहीं गए माई गए। मम्मी ये दारू नहीं है, ये मर जा, ये मर जाल बचा लिया है। भगवान भगवान, नहीं नहीं, नहीं दोनों जा, आपने बचा। आई बोरा में कहलियै रहे सुखै ला दलकै से देखो देखो या देखो धान जे छै से दलियै कहलियै रहे दै ला सुखै ला, टिप नाल और छुए छै। मैं बचा लिया ये आपने, ये मैं ये नहीं धचिया के बेट दे माई माई कर छथिन। हम जाइए हिनका अत्तर के तेल ला गत्तर पिछड़ाबै ला तऽ ई हमरा बड़ सेवा करै छथिन। हमरा बुते ओनाही टटीबा मुड़ी मचरा से सब भरि गाँव खिस्सा करै छै। लालमुनिया पुतोहु के ई काम करबै छै, ओ काम करबै छै, ई भारी उठबै छै, मुड़ी मचोड़ि कऽ बढ़िआँ से हम चूल्हीमे कऽ झोंकि देबै के हमरा घरके खिस्सा करत। अब नहीं, अब नहीं, अब नहीं। माई माई ये नहीं। माया हमने जी अब ये अब जी अब ये माया ये बचा ले यार माया। आ आ आ अच्छा देखियो देखियो की भेल एकरा? हाय मुंह तकै छै एकरा देखबै की भेल कर? हमने बहुत जोर के दर्द ये बुझा धिया पुता होय वाला होते डॉक्टर चलो चलियो ना बढ़िया डॉक्टर से देखा देबै। ल जाइयो ना पाइ देबै अहाँ। एम्बुलेंस के फोन कर छै, मोबाइल मोबाइल लाउ ना, मोबाइल दो। एम्बुलेंस के जे खर्चा हेतै ओकर भाड़ा किराया हेतै से अहाँके य देबै। हाय हम क्या देबै? यहाँ देबै कि हम क्या देबै? नहि देबै तऽ हमर पुतहु हे तऽ अहाँके बोलबै लागलु रे। यो तऽ केकरो बेटी छै ना, देखै छै दर्द छटपटाइ है, कहीं कुछो भऽ जेतै जच्चा बच्चा दुनू नुकसान भऽ जेतै। नहि हेतै कुछो नुकसान, दर्द हेतै तऽ ने बच्चा हेतै। बाप रे बाप, केहन कसाई छियै, केहन हरा संग छियै अहाँ। ई केकरो बेटी छै? बोलबै लागलु रे। बाप रे बाप, सब टुनकी बच्चा करू हमरा तऽ कुछ समझ में, हम तऽ मर्द छियै, महिला रहतै तब ने। ये लाउ ने मोबाइल, फोन कर छै एम्बुलेंस के। एम्बुलेंस के नहि फोन करला तऽ की ला भागो हमरा अंगना से। ई बेचारी के कुछो भऽ जेतै अहाँ बाते नहि समझै छियै। ये उठा उठा ओकरा लऽ चलै छै, उठा उठा के लऽ चलै छै। नहि जेतै कतौ, दर्द होइ छै बच्चा होइ बेर में नहि दर्द होइ छै अपने भऽ जेतै। आइ तऽ कोनो माल जाल है? हैं माल जाल है? बिना डॉक्टर से थोड़ी धिया पुता होतै। हाय लाओ पहले पहले हमरा हाथ का पैसा लाओ। बड़का एलखिन हमरा घर के पंचायत मुखिया जी बनेले। ए लाजे सही में अहाँ हरा संग छियै, सही में अहाँ हरा संग छी। ये ये बाप रे बाप, देखी मरि गेलै बेचारी, मरि गेलै बेचारी। बाप रे बाप, मरि गेलै जच्चा बच्चा दुनू मरि गेलै रे बाप। आब अहाँके कलेजा के ठंडक पहुँचल? ए बेचारी दुनिया से चलि गेलै, जच्चा बच्चा दुनिया दुनू खत्म भऽ गेलै। है धाने की कैलिए? केहन हरा से केहन साउस छियै, साउस छी कि कसाई छियै अहाँ? साउस के नाम पर अहाँ कलंक छी, कलंक। आइ तऽ केकरो बेटी छलै, केकरो बहिन छलै, दुनिया से चलि गेलै। बाप रे बाप, चलि गेलै दुनिया से खत्म भऽ गेलै। कनिया अहाँके नरको में नहि बास होत, नरको में नहि बास होत। जा ई की भऽ रहल है का? आइ तू तो हम चित्ते पड़ल है। की भेलै मंगला बौआ, की भेलै? अरे की होते, तोहर पुतहु मरि गेला, जच्चा बच्चा दुनू मरि गेलै, भरल पेट बच्चा छलै, दर्दे छटपटाइ छलै, काहि काटै छलै, लेकिन तोहर बहू एक बेर नहि देखलका बुढ़िया बुढ़ौरी। पुतहु हमर मरि गेलै। गे हरा शंखनी गे, ई तू की कऽ देलही गे? गे की कह देलही आय काम काज करबाबत करबा तू मार देलही जान से आय। हमे की कलिए? तोरा हम पहिले न कहै छलियै कि एकरा कोनो डॉक्टर से देखा दह, जांच बारी करा दह, इलाज बारी करा दह, तो तू की कहै छला बुढ़िया करबै है, सब कुछ बुढ़िया पर छोड़ने छै। रे बौआ रे, हमरा त भनको तक नहीं बात के गे। आइ तक एकरा कहियो एकरा गोटियो नहि आनि के देलकै। हां एक बार कहबो करे एकरा की त अहाँ के रहन के अरे हम किया देबै? दादा हम कहने रहियो जांच पड़ताल किया नहीं करबै छी, त तू की कहली? त करा ले टून की जे मौगी मेहर के खिस्सा प्यानी हम ना डील करबै, बात अपन मतलब है। आ यहाँ पर सब छोड़ देलिए, यहाँ जाई बेचारी के जान लो लेलिए। हमरा बेटी कहै छला तू एक दिन एक दिन पुतौ खातिर तू गंजन हेबे करबी, ठीक है? हमर बेटी कोनो बेजार नहीं। बेटिया त अहाँ के घर बर्बाद केने है, बेटी कथि कहत? बेटिया के बात है तू पूछ की बात है? दुनू छौरी मिल के तो बसा दे रहू। बेटा तोर पेट में छुआ, बेटी पीठ में छुआ, तुन की बाप बाप भ के जेहन कहै छी हमे मारि देलिए। ए गवा समाज के लोग की कहतै? त मर गेल परेर के पुतौ के मारि देलकै। की कहतै गवा समाज में टुनकी बात कहतै? किया ठीक है कहतै। हां मारू का बढ़िया से मारू। रामजादी खत्म भऽ गेल। आइ केकरो बेटी दुनिया से चलि गेलै। हां तोरा बेटी के जेहन हाल होतौ तू की करबी? तू की करबी गे? हमर बेटी के की हेतै? अपने दिल से पूछे पड़ा दिल के हाल। राक्षसनी कही के हरा शंख कही अपन में ते त पुतौ बेटी होई महकाई है, महकाई है। देखो त नाक झप, नाक झपने, नाक झपने महकाई के महकाई ला त महकाई नहीं छै। देखिया मरते ते लोग पिलुआ फरते, एनाहिते जेना बेचारी दुनिया से चलि जेतै त इहो चलि जेतै। मरबे ना त ओनाहिते जे लोग घिसिया तिरिया के खोचर खोचर के जलेतो, खोचर खोचर के जलेतो कचिता गइया देखबै ला करै ला। बाप रे की कहै छ बौआ, की कहै छ? अरे करबा की बेटा के फोन कर है। घर में सास भास नहीं चलैया हमरा, बुझले? गार्जियन के त वैल्यूए नहीं देने है, वैल्यूए नहीं देने है। बढ़िया न है जे घर के मौगी गार्जियन रहै छै ने, मौगी जे घर चलाबै छै ओकर घर एनाहिते बर्बाद होइ छै। बौआ अरे फोन लगा, बेटा के फोन लगा, एकरा घर के माय बाप के फोन लगा, नहिरा से लोग सब एतै, भाई भौजाई सब एतै कर, नहिरा से बाप माय सब एतै कर। सही बात कहै छ, सही बात कहै छ। ई बुढ़िया हमरा गुमराह क क केहन भ गेलै। अखनो त अखनो त कम से कम अखनो बेचारी दुनिया से चलि गेलै, अखनो त कम से कम माफी मांगू छाम। केहन दतरनी छी अहाँ? मांग ले माथ माफी। बाप रे कोई रस्सी जरि जाए लेकिन ऐठल नहीं जाए, तेहन ऐठल है मौगी, तेहन ऐठल काठी है। गरिया दे हम बढ़िया से ना देखी त हमरा गरिया दे, हमरा चिल्ली है ने केना करे लाबै छै हमरा अंगना में। हेलो बौआ, खुशी रह, खुशी रे बौआ, तोहर कनिया मरि गेल। हाँ पेट में बच्चा छलै बेचारी के, 8वां 9वां महीना चलै छलै। ओ सरवा कथी करतौ, अपने गजेरी भंगेरी है, गाजा पी के माता रहै छलै। ई नशेरी गजेरी जहिया से बेचारी के बियाह भेल ओकरा से तकर किस्मत जरि गेलै, नसीब खराब भ गेलै। गजेरी भंगेरी से बियाह शादी क लेलकै, जिंदगी झंड भ गेलै बेचारी। हमर बेटा किया नशेरी गजेरी दुनिया से चलि गेलै बहुत दुनिया से। ओकरा कथी कहै छै, ओकरा आबे में 2-3 दिन लगतै। चलि गेलै त की भेलै, मरि गेलै फेर बियाह क देलै। गाड़ी पकड़ लेलै, गाड़ी है जेना जेना तेना पकड़ के तू दाह संस्कार में रह। अरे बौआ नहीं कान फिकिर, अइहा अहू से नीक तोरा कनिया फेर बियाह क देबो। देखियो आ तू बेटा के बियाह कहै छ के? बियाह कहै छ बेटा के? बज्जर कहतौ तोरा टुनकी वाला पिल्ला फरतौ तोरा, लखबा फरतौ। हमरा अंगना हां हां कैला नै गांव समाज के लोग छियै, देखबै केकरो साथ अन्याय होतै त बजबै के आवाज केना उठेबै। हां टुनकी वाला तोरा अंगना जाइ छियो हमे जे पंचायत करै छी तू। बौआ है फोन रखा ना, जेना है तेना तू आबि जो, गाड़ी पकड़ के दाह संस्कार करे के है। फोन रखा, ओकरा आबे में 2-3 दिन समय लगतै, ताबे हम जाइ छै कटिहारी वाला सबके कहि देला, सबके बांस उस कटवाबे ला कहि देबै। हां बंगला जेना जैसे कर जल्दी। बाप रे बाप रही है खुला घर में, आ खुला रही है, खुला खाई है, बुझली? अब चल गेलो ना तोर माथा पर के अथी बोझा दुनिया से हरा शंखनी कहेंगे। जे मरबे ना तो वह बेटी तो देखेला नहीं एतौ, देखला नहीं एतौ का भागला कि ने? ओके तू दुख देली हन, आ दोसर बात तू आशा करै छ। बुझियौ दर्शक बंधु, अहाँ सब कहियौ केहन केहन लोग सब साउस में अभी होए लगै छै। हरा शंखरी हमर बहू लोग कहै कि देवता होय है का साउस में, आ से देखियौ परेर के मारि देलकै। आइ गर्भवती महिला के एहन होइके चाही? आइ एहन नहि होइके चाही। अपन बेटी रहए चाहे पराया के बेटी रहए, ओकरा बेटी समझबै तखन ते अहाँके माय समझत। आइ आ एहन तरहके जे भावना रखबै मनमे तऽ फेर कतहु भऽ कऽ रहब? आइ मनुखमे गिनती होत? ताहि दुआरे कहै छी जे गलती हमर कनिया केलक हन ओहन गलती सब नहि करब। अपने सब एहन विचार नहि राखब, बुझलहुँ? मनुख छी तऽ मनुखके कदर करियौ, ई नहि कि परेर के ओकरा मारि दियौ। एहन कार्य भूलो के नहि करब।